जय मिथिला। मारा माछ बड़ा वाला बंगलिया अब आजकल से नहीं सिस्टम। की छै यौ? कमे है। हां, ओतबे छै। मारा माछ है। मारा, झींगा, गरई सब हाँ? छै। अरे, ई हटा ने तू दही। तऽ अथी लाउ ने, छो पन्नी नहि छै कोन हमरा माछ पास, छै पन्नी यौ? लाउ ने। बौआ, एकटा पन्नी दिअ तऽ अंगनासँ। कोन माछ छै यौ? कोनो छै, हम लऽ लेबै। हे, कोन छै, कहबै तब ने। मारा, पोठी, झींगा। मारा, झींगा, ई मिथिला धाम के छै। छोटका माछ सब छै, एहिमे रस होइ छै। है तऽ आओर चाही ने, हमहूँ लेबै मारा। आधा। कहाँ दुनू छै? गोटा आधा। ओ हम आयौ, ए लबड़े। कहाँ छै मारा माछ? तऽ नहि होत। हमरा तू दे ना। देखियौ मारा, ई सिल्वर के बच्चा अछि तू यौ। का कर? सुही छै। कोन सूही कोन छै, कनि देखबियौ तऽ। वएह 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 सुई छै। ई भेल सूही। सूही केहन माछ होइ छै? सूही बड़ा सुंदर होइ छै, खून बनबै छै ओ। मिथिला मे मारा माछ के बहुत महत्व छै, नहि यौ? हाँ। है, कहू। देख, हाँ हाँ, महत्व छै, है, बहुत महत्व दीपू छै। बाबू। हाँ। बहुत महत्व छै। दीपू सहनी भाई छथि हमरा सबके बेंगही के छै। बराबर। बेंगही के। बेंगही के? हाँ, बेंगही, बेंगही। बेंगही के छै। चौर चाचर में का। बेंगही आ चौर चाचर के बढ़िया माछ मिक्स छै, नहि यौ? सब मिक्से माछ छै अहाँके। पानि कोन नहि केवल। हाँ, मिक्से छै सब। की बौआ, अथी लै छ? झींगा नहि छै यौ, झींगा नहि कोन छै। माछ? मारा। अपना मारा। हाँ। नीक लगै छ? नहीं, हमरा नहीं, बाबा के अपना नीक से लागै कहलू छै। जे हाँ की अरे कहलकै। बाबा। कहै छै बाबा, नीक लगैया माछ? नहीं, ई माछ नहीं नीक लगै। ई माछ नहि? छानि के दे ओरिया कऽ। अरे सब। की जे उड़े नहीं आबैया। ई माछ ताजा माछ थोड़ी ने। देखियौ, देखियौ एकरा। नहि खाउ। देखै छियै भऽ माछ? जायत। कते लेबै? आधे किलो ज्यादा भऽ जायत। तो दूध कनि देबऽ नहि ज्यादा। केना दै केवल छियै? पोठिए छै। जे छोटकी। किछु, हाँ। हे, रेट केना दीपू बाबू? 200, 200 के। ठकबे कर तू। ठका वाला अले फोर कऽ दियौ ने, लिअ ने, कऽ दियौ। अच्छा, अपने से ही करै छै। देख लियौ। कऽ देथिन ओकर अपने से। भूर भार करै छै, ताजा माछ मे भूर करतै। जे अपने पानि के लिए ताजा से माछ है। सुन लक्ष्मण के बेटा, आब राति दिन तो ओते खेती करै छी। आँय? लबड़ा नहि करब। कोन माछ? ताजा माछ, दीपू बाबू के ताजा माछ, दीपू सहनी। एकरो अथी भऽ जेतै, पूरा बिकाय लगतै। बिकाइते छै। है यार, दे कनि। अच्छा, पास पास। मारै आ, एहि साइड देखियौ। भऽ हाथ गेल। हाथ देतौ तऽ तौला। देखियौ। सुन आइ जेहन अहाँ सब ई नहि एकरे करबै। पर अहाँ सब छोटकियो माछ घाटी देतै ए? नहि नहि नहि। ना ना, ई घट्टी नहि देत। हैया। सरकार, हमरा हाँ। एक काँटा छोटकियो छै। माछ घाटी देतै? हौए जरे। निकालही ने ओकरा तऽ उठबही जे कतेक। है तऽ फ्री के सब होते दऽ ने। दे। हाल ले, हाल लो जहाँ हैया लिअ। का बड़ी छै। तऽ ओकरा निकालि लेबै। देखरे, तौल अबै छै, तू चल। नहि तौलेबै ने। अहाँ ओकरा अहाँ देतै। तौल ले, बुझलियै? हम कनि अछान मछान हम ऊपर से हम दऽ देब, बुझलियै ने? अच्छा, निकालि लेबै। लावा दुआ। चला। आ कते लेबै बताउ। चला। नहि, रेबा छै। छोड़ दहक। रेवा नहि लेबै, ई देख कनि अपने हम हाथ नहि देबै। नहि, फेर पुरेबो करबै ने, आब नहि पुरतै। के लेथिन आब? आब कांटा वाला। नहि तौल लेबै ओकरे। तोला लिअ, कोई बात नहीं है। छोटकी माछ में कोई नहि छोटकी तौल लेबै। छोटकी माछ नहि, घटी नहि, देल ठीक, जाइ आ, छै, बड़की जे काटि देबै। हँ, जे के कते लेबै, कते लेबै? हाँ। नहि, कम दू बेसी सए के नहि। कनि ज्यादा लऽ ले, 25 ग्राम कम नहि दिअ, बुझलियै ने? लेबै तऽ लऽ दियौ लिअ ने ने, 50 चूल्हा टा। मे, हाँ। नहि नहि। ओ ई नहि खाइ छै, ई खाइ छै ओ। कते दिअ? पोठी छै, मारा नहि छै पूरा। ए, कते नहि छै यार, कते माछे छै, कहै छै। देखियौ तऽ, ए, देखियौ तऽ, देख ले, फोटो खींचियौ। नहि, माछ तऽ छै। ताजा माछ छै। चलो सर, तू लेबा हो बंगुका? लऽ लिअ कनि। क्या मोरिया, सबटा हटि जाएगा, सबटा हट। जे लेबऽ सएह रहै तऽ। के लेथिन आब? अहाँ रहू ने, अहाँ रहू ने। है, अहाँ रहू यौ। मौनुका के रहत। ए, तोरी के तू जे तू लेबा के नहि तऽ हट, हम खिलबै छी ककरो।